दाई गे दाई, एक जो कहले ये राशन पानी के सामान खत्म है जे ले ले आओ ना। आय आ से कहाँ गेलै नहीं गेलै से नहीं जाना, अभी तक नहीं अलै ये। आय किछु दिन से देखै छियै मर्दाबा के चाल चलन कुछ ठीक नहीं छै। आय कोनो काज ला जे भेजबै छियै तऽ जिनिये जाइ छै तिनिये सटल रहै छै। आय आ पैसा कौड़ी मांगै छै तऽ हमरा कहै छै पैसा कौड़ी लऽ कऽ तू की करबी, हम छी ने करे वाला। आय एहनो कहीं भेलैया जे कतौ रहि जेतै हमरा देतै नहि जोड़ चीज के तऽ हम खाना पीना केना बनबै? आँय एतने नहि राति करै छी सुतल तऽ मर्दा बिछाना पर से उठि कऽ कतऽ जाइ है? आँय से हमरा नहि पता चलै। आ पूछै छै तऽ कोइ हम बाथरूम जे गेलियै, हम पेशाब करे ला गेलियै, हम फन्ना ठमन छलियै। आँय रोज रोज एकरा हगगी मुतमुती धोले है, हमरा किछु ने किछु गड़बड़ बुझै। देखै छियै मर्दाबा के कोन दोकान पर गेलियै, ई मर्दा के चाल चलन नहि ठीक है। अभी तक नहि सीधा पानी लेके आयल, हम की करबै कथी बनाउ से नहि जाय। बुझाइ छै चलि गेलै। जाउ। हाँ। निकलो, चलि गेलै। हमरा तऽ डरो लागैत रहैए जे हमर कनिया देख लेतै तऽ की कहतै नहि कहतै। डरै छी कथी लए? अरे जते इज्जत प्रतिष्ठाके अहाँके डर होइए, जते कनियाके अहाँके डर होइए, तऽ हमरो से तऽ हमरो ने गारि बात देतै। हँ, लेकिन कोइ बात नहि, जे प्यार करै छै से डर थोड़े ही छै। से बात तऽ सही कहै छी भौजी, जे मजा अहाँमे है से हमरा कनियामे नहि है। अहाँके साथ मिले जुले छी तऽ हमर दिल एकदम गार्डन गार्डन भऽ जाय। अपना कनियाके देखै छी तऽ मन हमर केना दुन करे लागै। ई बात तऽ अहाँ कहबे नहि करू। अहाँ भाइके जे देखै छी सुखलावा टटलहाके, तऽ हमरा तऽ मोन होइए कि जे करेजा पर लादि धऽ कऽ एक दिन आ मारि देती रहए आ अहाँके लऽ कऽ हम भागि जैती रहए। गे दाइ गे दाइ, तऽ बात ई छलैया आ ई मर्दबा जे हमरा कहै जे फना ठमन जाइ छी, तऽ ई फना ठमन नहि जाइ छै, ई तऽ भौजाइ से फसले कोरफुटा बजर खसबा तब ने हमरा देखे ला नहि चाहैया, हमरा मारैया पीटैया। आँय ई सबटा बात हम जाइ छी अपना भैंसुर के कहे आ तब कोई अपना बहू नहीं समझे तब बहू के किया रखने, भेज देते कहूँ परी कमाए ला रुपया कमाए के मोने मोगिया के। तऽ सबटा बात जाइ छी अपना भैंसुर के कहे, एनाहिते होय देबै घर में? आँय हमरा मारते उ राज करते, हम ई सब कुछ नहीं होय देबै। जा रहल छी अपना भैंसुर के। कहली कि ठीक है, आइ तऽ मिल लेलियै, आब जाइ छी, अहाँ अपना घरमे चलि जाउ, हम अपनो घरमे जाइ छी आराम करे। की कतहु से एते खोजते तऽ कहबै घरेमे छलियै सुतल पर की। हँ, जा। ठीक जा। है। जा। जाउ अपना घरमे। कहलियै मेचन्ना एगो बना दै छियै जे सुते पड़े बैठेमे दिक्कत होइत रहै बथाने पर। आ ओना के कहि देलियै हन बाबूके कि आहो कनि बाँस काटिके टोंगियाके रखी ह, से नहि बुढ़बा एको बार कतहु निकलैत रहै है कतहु ने। सब काम हमरे करे पड़ै है, घर से लऽ के वन से लऽ के बाध से लऽ के माल जाल टोटल हमरे काम। अब घर देखिए कि हमर कामो छूट जाइ है। से मिस्त्री फोन केलकै हन जे अबै नहि है कारीगर काम पर। अब घरे काममे उलझि जाइ छियै तऽ कतऽ हम जइयै? देखै छियै मोन नहि करै है घरमे, मन तऽ करै है कहीं तऽ चलि जाउ चलि जाउ। आ एक भिनसर कहलियै कि हमरा नाश्ता बना कऽ भेजब बथानिए पर। हाँ, नाश्ता कहाँ से बना के भेज देता ना? छाला मर्दा सब फुर्सत रहते तब ना। आँय हमरे घर उजारे ला मिला छले इनका घर वाली के। आँय अपन घर वाली के नहीं समझे छै त कहू दोसर ठमन बियाह क देती ना। कनिया केहन बात करै हो, की कहि रहलियै हन अहाँ? की कर रहल छियै? आँय इनकर घर वाली हमरा घर ला तऽ फसल छै। हाँ। हाँ। ई की बाजै छी अहाँ? सहिए कहै छियै। हमर घरवाली हिनका घरवाला से फसल छै? हाँ। मंगला से? हाँ। नहीं नहीं नहीं, हमरा ई बात पर विश्वास नहीं होया। केना नहीं विश्वास होतै? एक दिन के नहीं 100 दिन के बात है। हमर घर में सब बहाना कऽ के कतौ चल जाइए कतौ चल जाइए। आइ राति के उठि उठि कऽ फना ठम जाइ छी चिन्ना ठम जाइ छी। आइ हम अपना आँखि से देखलियै यऽ की? तऽ दीदी आ दुनू मिलै छलैया। हाँ, हमर कनिया और मंगला दुनू मिले छलै हन, यानी एते बड़के बात घर में चलि रहल हन आ हमरा पता नहीं। स्वाइत स्वाइत हम कहत पूछैत रहै छियै गे भरि भरि तू घर से कहाँ गायब रहै छी, कतऽ रहै छी? हाँ, समय पर नाश्ता पानी हमारे नहीं दै बना के, तऽ भुखले पेट हमरा जा पड़े है काम पर। ओ तऽ माजरा ई है, अब समझ लिए कि घरे में ई घटना घटि रहलै हन तऽ बाहर हम केकरा कहियै गन केकरा? खैर कोइ बात नहि, अहाँ घर जाउ, हम अबै छी, अबै छी आ तब हम बताबै छी। हम जाउ अहाँ घर। ठीक है, हम जा छियनि समझा लेथिन न तऽ ई नीक नहि होतै। ऊ रहतै घर में चाहे हमरा तऽ हम ओकरा मर्डर कऽ देबै, न तऽ ऊ हमरा कऽ कनिया देतै। अहाँ चिंता नहि करू ना। हमरा जे टोकबो करतै तब के बात है। अहाँ चिंता नहि करू, अखन हम छियै ने, हम सब फैसला करबै। अहाँ अहाँ जाउ, अबै छी। ठीक हम है तऽ। अबै छी हम काम निपटा के। बाप रे बाप रे बाप, केहन हमरा स्वाद स्वाद हमरा मुँह से एक रत्ती उठा के नहीं बात करत रहा प्रेम से। केना प्रेम से ओकरा दिल तऽ कहीं और लागल है, तऽ केना हमरा से दिल लगेतै गन। चलै छै, खैर चलै छै, फिर हम एकरा बताबै छियै। जे महीने महीने जे गाछ रुपया बुढ़ा पेंशन मिलै है हमरा अहाँके, ओ सब पाइ जोगा के रखै छी ने खाता पर? हाँ, रखै छियै। आँय? हाँ हाँ। हाँ, तऽ अपना मन से एको गो फालतू के खर्चा नहीं करे के है। अपना दुनू आदमी देही में ही खातिर जे जोगा जोगा के राखब तब ने आगे चल के खराब साथ देते ओ पैसा आ खर्चा करबै वक्त पर। ई तऽ बात सही है। हाँ, आ कोई मांगते बेटा पुतोह तो नहीं दिए के है पाई। ओ सब अपने दिए के कमाए है। तो ओकरा सबके कैला देब? ये उ सब कमाई खटा है, अपन घर परिवार चला रहले हैं। अपन सबके जे सरकार दै है मदद करे है तो वएह लऽ कऽ ने है। हाँ। केकरो से मांगबै 500 रुपया तऽ कोई देतै? अभी के जमाना में के देत? तेँ दुआरे वहाँ से करहे के की है का। आँय, बेटीके बियाह शादी कऽ देलियै, बेचारी अपन घर बर बसै है का। आँय, बस दुनू प्राणी अपन निचैन भऽ कऽ बैसल छी। आब कथी करैके अपन सबके? बैसू आ खानी खाओ, आराम करू, बस भऽ गेलै। आओर की चाही? हम तऽ छोड़बै नहि, बेइज्जत कऽ देबै, बेइज्जत सन जा, जा, बेइज्जत जा। करबै हम। कनिया। हाँ। कनिया, की भेल? रे केकरा बेइज्जत करबै? उधर किया जाइ छै रे? हियाँ पर बैठल छथिन आ, हियाँ पर बैठल छथिन आ घरे नहि देखै छथिन जे कथी करे बड़की आ। कथी करैया घर में की करतै? अरे वो घरे के चलते हम सब एकांतीय बैठल छी मचान पर। आँय, आ बेटी घर पर पुतहु के कथी घर है तऽ भेल घर में घुसियाल रहियै। घर में नहीं घुसे रहथिन, अगना करता माइया के कहै छै माइया, हाँ अगना में रहियै से नहीं रहै छै, जहाँ बैठल तहाँ दुनू के एके ठाम बैठल छथिन आ। जा जा, हमरा तऽ किस्मत जरि गेल। ये हमर तऽ अंगना किस्मत बैस कऽ हम जरि सब की गेल। करबै? की बात भेल से? पूरा बोलबै ने, की भेल? आँय, की बोलिए पूरा? टेंशन में लागि रहल छी अहाँ। हम कहलिए कि जे सीधा पानी घर में नहीं है तो जाकर ले आ, आ तो ई कहलकै ला पैसा, हम जा छौ लाबै ला। आ पैसा देने तऽ सीधा पानी लाबे नहीं गेलै दोकान, आ बड़की दीदी के घर में घुसल चलैया। भाई, केहन बात बोलै छी अहाँ? रे घुसल होतै देवर भाजी के अलग प्यार है का। आय, उ गेल होतै जे पैसा ओकर ई मांगे ला नहीं होतै तऽ भौजाई कनी मजाके करले तऽ की हो गेलै? सएह कहियौ, सएह कहियौ। हाँ भौजा है तऽ मजाके करलकै तऽ की हो गेलै? आ पजिया पजिया के मजाक होया, चुमा चटी ले से मुँह मजाक भेलै। आय, दिमाग खराब है यहाँ के। केहन आय, बात बोलै छै, लाज शरम नहि लगैया? हमरा बेटा पर लाल छन लगबै छी, छोटका बेटा पर। आय, तऽ लगबै छी तऽ जाके देखथिन, रे देखथिन उ जाके की भौजाई करैया। भेलै, उ देवर भेलै तऽ कनी मनी मजाक भइए जाइत होतै का। आय, अहाँ कहै छै परिया पजल भेलै हँ। राति के माय हम सुतल रहै छै घरमे तऽ हमरा कहै छै कि हम मैदान कैले अबै छियै, आ जाइ छै तऽ दू दू तीन तीन घंटा पर अबै छी। आ पूछै छै तऽ कहै छै हम मैदान कर गेल रहियै, कहलक हम पेशाब करे है? गेल रहियै। तऽ यही लगा 24 घंटा घुसिया रहता है ना। आय, ओकरा काम काज नहीं है? तऽ जाथिन, हम नहि रहबै तऽ हम चलि जेबै, अपन बेटा के लेकर रहथिन। बुझली? कहाँ जइबै? बुझलियौ, माथा खराब है। कतऽ जेबै? नदी पोखरि में डूब धस कऽ मरि जेबै, की करबै हम? हमर मर्दवा के हम पसंदे नहि छियै, तऽ ओहि मर्दा के जे पसंद है रे तकरे धऽ कऽ अहाँ के रहतै। कहे के की मतलब है? साफ साफ बोलियौ। क्लियर कहियौ। देखियौ माय, हम घर में से निकललियै या आ हम कहलियै मर्दवा कहाँ गेलै, नहि गेलै, देखै छियै तऽ हम धोखा लागल छलियै। कहले हम घर में से निकललियै तऽ फुसुर फुसुर हमरा आवाज अबै छलै दीदीके घरमे की। आ घर में से निकलि कऽ हम बाहर एलियै या तऽ बाहर से हम ढुका लागल छै तऽ देखलियै दीदीके आ हिनका बेटाके दुनूके अङ्गनामे बैठ कऽ आ कहै छलै हँ मौगी तऽ चलि गेलै, आब तऽ खुलि कऽ रहबै, दुनू कोइ हँसी मजाक करबै, जे मन होतै से करबै, मौगी तऽ गेलै ओन्नी खोजै लए। हँसिए मजाक न करैत होतै। रे सरासरी अहाँ जे गलत बात बाजि रहल छी, के एहन बात किया बजै छै का देव भाजी के रिश्ता में? आँय, देखियौ माय, हम झूठ बोलै छियै ने? आँय, तऽ अहाँ एना करू, चुप्पे चापे अहाँ आकऽ देखबै, हम अङ्गनासँ कहूँ जायके बहाना करबै आ तब अहाँ आकऽ देखबै जे उ की करै है नहि करै है। हाँ, आँय? जब तक आँख से हम नहीं देखब हाँ, कोनो नहि बात देखब तब एहि तक पर हम नहि कोनो बात करब। ठीक एक्शन नहीं लऽ सकै छी। ठीक है, तऽ हम बहाना करै छी कोनो ने कोनो बातके आ तब अहाँ सब देखबै। हम जाइ छी, अहाँ सब नहि पतिया छी ने, अपन बेटा कुछो करतै बेटेके पक्ष लड़बै ने, हम तऽ आन घरके बेटी छियै, हमर पक्ष अहाँ सब केना लड़बै? तऽ अहाँ सब आकऽ देखबै घरे। हाँ हाँ, चलू चलू, हमहूँ सब अबै छी का। बुझली के बुढ़िया, बुझलही? अपना छोटका बेटा पर शक कर रही। की पता कहीं देखले होते, चलू ना अपने सब घर पर देखो। दिमाग नहीं हो, दिमाग नहीं हो का? हैं, फसाबै होते उ जबरदस्ती। देखले होते आँख से तब न देख ले हन। तऽ चल। चलू। चल, हम देखबौ तकर बाद कोनो बात करबौ का। के देखलकै हन? आँय, झूठ बजै कि सच बजै है? चल। उतर। जा देखियो देखियो बजर खसुआ तोरा चक्कर में ना हम गिरियो गेलियो, हमारा हाथों गोड़ टूट जात। चल तोरा ओ ताय छलो हम जाई जुगता का तू अपने मने कूद गेलही। अब तू कूद के तो खुदा को ना है। हम कूद के लियो। हां चल जल्दी चलू। ठीक है ये सुनै छियै? ला हमरा चला बैग ला। आइयो अचानक से अहाँ जाके प्लान केना बना लेलियै? देखियो अचानक से जाके प्लान बनतै नहि। ठेकेदार फोन केलकै हन, कहलखिन एक हफ्ताके काम अछि, अहाँ आउ, यहीं यहीं पर रहैके छै, बुझलियै? ताहि दुआरे हम जा रहली हन। अङ्गना घरमे केओ नहि रहतै, बाबू माय है। आ ठीक है, अहाँके कहि दै छी कि सारा जिम्मेवारी अहाँके ऊपर अछि, बुझलियै? माल महींस खेती खलिहान जते है सब देखबै आ बाबू मायके देखबै। हमरा एक हफ्ता लागि जायत आबैमे। केहन चिकन तऽ गाँवेमे रहै छलियै तब। गाँवेमे रहबै? गाँवेमे रहबै तऽ हमरा पेट भरि जेतै से कहू ने? या घरेमे रहै तऽ पेट भरि जेतै? अच्छा कोई बात नहीं, अपन ख्याल रखब अहाँ, ठीक ना? आ सरिया कऽ हमर जायब। ख्याल छोड़िए दिअ, अहाँ अपन ख्याल रखब। ठीक। ओ तू की बुझै छियै कि हम काम करै लए जाइ छियै? अरे काम तऽ एगो बहाना है। जे तऽ तू हमरा पीठे पे जे गुल गुलछड़िया जे उड़ा रहल है ना, वएह पकड़ै लए तऽ हम बहाना बनेलियै एक हफ्ताके लिए। हँ वएह पकड़ै लए देखै छियौ अब तू केना तू डाले डाले तऽ हम पाते पाते तू देखै छियौ ना अब तू हम केना पकड़ाइ छ तू हमरा। कहलियनि भाईजी जे बात कहली से दीदी से पुछलखिन ना? आँय अगरे ओकरा से जे हम पुछबै तऽ ओ झूठ बोलतै, ताहि दुआरे ओकरा किछु नहि कहैके हमरा, बुझलियै? ओकरा हम बहाना बना देलियै कि हम एक हफ्ताके लिए जा रहल काम पर, मगर हम काम पे नहि जेबै, हम एम्हरे नुका रहल छियै। आ तब एकरा रंगे हाथ पकड़ैके छै आ तब दूधके दूध आ पानिके पानि हेतै। ठीक है भाईजी। अगर एहन बात भेलै कनिया तऽ वएह रहतै घरमे चाहे हमही रहबै घरमे, दूगोमे से एगो हम कऽ के रहबै। हिन तऽ जइबे करै छथिन बहाना कऽ कऽ, हमहूँ कोनो बहाना कऽ कऽ घरसँ निकलि जाइ छी, तब तक अङ्गनामे कोइ नहि आओर रहतै। अहाँ कतऽ गेल छलियै एते देर तक? कतऽ गेल छलियै? बाबूजीके सबटा बात कहलियै, बाबूजी नहि पतिया कहै छै कि नहि हमर बेटा एहन नहि, हमर पुतहु एहन नहि है। ओकरा केना पतिया लगतै? ओकरा घरमे रहै तब ने, दुनू घरसँ भागले रहै है। घरमे की चले की नहि चले ओकरा की दुनूके पता बुढ़ा बुढ़ियाके। ठीक है, जाथिन जाथिन। हे कनिया, सतर्की से काम करो। हाँ, ठीक है जाथिन ना? ना। हमहूँ एम्हरे कहै छी। हाँ, ठीक है जा छियै। नहि रा हमरा मायके मोन खराब छलै बड़ा, जो फोन करके या माय करके से या जाइ छियै। जा जा जा। हाँ। कतऽ जाइ छै ई? कहलियै कि मायके पानी चढ़ै छै आ भौजी फोन करके से जेना होय तेना एक घुसकी दाइ अइयौ से माय ओहे के नाम ले जे हमरा बेटी से भेंट करे के है, बेटी से भेंट करे के है। तऽ कहलियै से चलू ने अहाँ। जा हम केना फेर घर पर के रहतै? घर देखभाल करे ला एकटा आदमी चाही ना। से तऽ सहिए कहै छी, धान उन खेती में लागल है। आँय आ रहबै तऽ अहाँ जरे साथे कटवा खुटवा देबै ना। हाँ। तऽ ठीक है, तऽ हम क्या जाइ। दिन लागत अहाँके आबे में? कई दिन, कई दिन, 2-3 दिन लगतै। 2-3 दिन? हम तऽ कहै छी एक सप्ताह रहब ओतऽ, किया तऽ मायके मन खराब, जब तक बीमारी ओकरा ठीक नहि होतै तब तक अहाँ नहि आयब। ठीक। एक सप्ताह या 10 दिन कम से कम रहब ओतऽ। ठीक है, रहबै हम 10 ठीक है। दिन। जाओ जाओ। फुटवा बजर खसुआ, हम नहिरा जाइके नाम लेली तऽ एको बेर नहि कहलक जे नहि जो। कहिए जो ने, हम कहलियै 3-4 दिन तऽ ई हमरा कहैए कि जे ने 10 हफ्ता रहिए जाइ छै। खनिए तऽ पकड़ते फसले मुर्गा चाही। अरे तोरी के, हमार बहू जे है एक सप्ताह के लिए के गेलै हन बाहर, आब तऽ फिर फैंस भऽ गेलै, दुनू दियोर भोज भऽ जाय, खूब हाँ हाँ ही ही करबै। भौजी ये भौजी, अहूँके घरवला चलि गेल काम पर आ हमरो बहू चलि गेलै नैहर, आब तऽ दुनू आदमी गुलछर्रा उड़ेबै एकदम से। अरे एहि हवेलीमे आब कोइ नहि रहतै, एगो अहाँ रहबै एगो हम रहबै, दुनू मिलके एकदम से मौज मस्ती करबे कर, पूरा महल के हिलेने रहबै। सही बात। तऽ यहाँ पर की करै छै? चलू दुनू गोटा अंदर चलू ने तऽ। आउ ने। देखलखिन भाईजी? आँय हमरा कहै छलखिन कि झूठ बोलै छी यहाँ, एना करै छै ओना करै छै। देखलखिन केना दुनू करिके? आँय जेनाहिते बहाना केलियै तेनाहिते कहै छै कि बाबूजी। कथी देखलियै? कथी देखलियै? कथी देखलियै? हाँ भाइयो जी तोरा कहलखिन देखे के छ न रामलीला? हाँ। देखल की रासलीला घर में चले है रासलीला उ। आबो, देखल आबो एक तो मिनट कनिया, एक मिनट देखल, देखल झाँक के यहाँ से। घर के अंदर में है रे। हाँ। चल गेलै रासलीला करे घर के अंदर में। आ हाँ हम कहाँ दिन झूठ। बुझियौ। ई कनिया तऽ सहिए मे कहै छलै का, सहिए मे कहै छलै ई बनल परुआ जे भौजाई से फंसल है का। चुप चुप ई हमर के नहीं टिपिया बौआ कनिया कनिया आ खोल नहीं केवाड़ी खोल सरवा केवाड़ी खोल खोल केवाड़ी आई के छी केकरा हेदा निकल छी कोन छै हम सब छी हम सब बाहर निकलो पहले बाहर बाहर निकलो निकलू ना बाहर आ ई सब निकालो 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 बाहर निकाल निकाल घर निकल बाहर पर छोटे निकल बाप रे निकल बाहर सरवा कहीं के गे घर में घर में घर में तू घर में ए निकल हां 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 निकल हां घर में आय? तू ध्यान नहीं ध्यान नहीं तू कसा ऐसा कमी ना था एक मिनट देखी एगो भैया हो गया एगो भैया के घर उधार छै विश्वास करै छलियै देखिए कनिया सच्चे में बोलै छलै आँय? हां देख ली। कि हमर बेटा एहन नहि है ओहन नहि है देखी बेटा के छीटा देखी मैं देखी गए देखी को चला हमर छोटका बेटा रह दूध के धोला देखी अरे एकरा देखी को ठीक है हम तो कहलिए जे भाई भौजाई आ देवर है का दुनू के हंसी मजाक चल रहले है कोनो बात नहीं आइया आँय? अहाँ एगो बात बताओ जब हम पसंद नहीं छली अहाँ के भौजाइये पसंद छल तऽ भौजाइये के ले करैती किया हमर जिंदगी बर्बाद कैली किया हमरा संग शादी की कनिया बाबू केलक बिया हम नहीं कली यहाँ से बिया एक मिनट तो बाबू रखते रे बाबू रखते रे एकरा हाँ? बाबू एक मिनट गे हमरा में कथी नजर नहीं लो हां कथी कमी है हमरा में गे तोरा में कथी छौ? कथी कमी है कथी छौ सुखल परोर छी आँय? ओ हम परोर सुखल के परोर घर में तऽ रस निकलतै ओ तो तऽ हमरा जहिया से बियाह कऽ के अलियौ तहिया से पसंद नहीं छी उ तऽ शुक्र मना के जाय घर में हम टिक गेलियौ तोरा भाई पर ने तऽ तोरा पर नजर कहाँ अइतियौ रखा तो और हम से कऽ लेने सुनलक हम विचार ना होई सुनलक आँय, दूध के मजा चुल्लू भर पानी सही बात कह बाबू आँय? अच्छा घर वाला छोड़ के देवर से फंसबै हमहूँ एकरा देखने जिंदगी अपन काटि लेले घर में रह गेलै तऽ हमहूँ कतौ ने कतौ चलि गेल रही बाप अरे रे जिंदगी कथी अरे कटली न अपन जिंदगी कटौ ना कहीं के न कटौ ना दोसरा के जिंदगी रे समाज के लोग सुनते तऽ की कहतै रे की कहते कुछो नहीं कहते थूक दे तऽ गिन देतौ है, एक दूसरे के हम छोड़ नहीं सकै छी अगर तू दुनू हमरा घर में रहबे नहीं रह नहीं रह सकता निकल घर से बाहर किया नहीं रह निकल अगर तू दुनू गंदगी घर में रहबे तो आने वाला समय भी से सब सीख लेते गांव में हाँ। पर रहे नहीं देबो हम अरे चाहे गांव में रहिए या नहीं रहिए चाहे घर में रहिए नहीं रहिए लेकिन एकरा जिंदगी में हम रहबे देखू हम एक दूसरे से जुदा भऽ के नहीं जी सकै छी जिद नहीं करियौ जेकरा संगे अहाँ के बियाह शादी भेल बाबूजी। जे अहाँ के पति देव है तकरा संगे अहाँ रहियौ केहन पति आय उ कथी के देव वाला पति? छोड़ दियौ आँय? आय बेचारी के घर वाला है ना अरे अब पति न चाय पत्ती भऽ गेलै हाँ। चाय पी ले छान के पति के फेंक देते रहे तऽ उ फेंका गेलै बाबूजी। चल, जतऽ पर दुनू गोटा खुश रहबै तते रहबै नहीं रहबै घर में यारे एगो बात सुन के तऽ जाओ बात नहीं सुनब चल। जा दियौ जा ने उड़ला उड़ही के जा दियौ अब कपार पिटला से कोनो फायदा नहीं है कन्या आय देखलियै ने कते खुशी से दुनू चल गेलै का बाबूजी जाय देथिन जब एगो लड़की के शादी बियाह होइ छै ना तो ढेर सारा अनुमान लेके अबै छै कि हमरा सासुर में पति के प्यार मिलतै माय बाप के प्यार सास ससुर से मिलतै जब ओहि पति के हम पसंदे नहीं छियै तऽ हम ओतऽ रहि के की करबै हमहूँ चलि जाइ छी जतऽ मन होतै एक ओतऽ। मिनट सारा गलती तोहर छ हमर सारा गलती हाँ हमर कथी गलती? शुरुए से छोड़ा के मन बढ़ा के रखने छलक ना तो आई ई दिन देखे पड़ले हाँ हम सिखाबै छलै जे भौजाई से लपा छुपर में रही है ना तू दुनू हम तो घर से बाहर छले कमाई खटाई छले ठीक ना है बाबूजी, हम तू दुनू जाइ। रह छले घर में अब घर फुटला ना कहे ना घर फुटा गमा लूटे वएह वाली बात आ गेलै सब इज्जत आ मट्टी अब सब पानी में मिल गेलै सीधा ए सब तऽ इज्जत हमरा मिट्टी में किया मिल बीच गेलै में सुन रहल छी हम की करै छी माँ। आँय? हम की करै छी कनिया कतऽ जा रहल छी अहाँ कतऽ जा रहल छी घर दुआर छोड़ि कऽ आँय बाबूजी तो घर छोड़ कर नहीं जाते की करू एतऽ रह के हम की करब गुट गुट के मर जाबू बता पर आँय? अपना सामने में एगो सौतीन के देखो अपना घर वाला के साथे तो हमर दिल पर की बीते से जाने छथिन आँय? तऽ बाप माय के देहरी क्या घड़ी आँय अरे बाप माय के ओनाहितो यहाँ जेबै तऽ लोक सब कहतै जे फना मियाँ के जे बेटी घर ओगरने छै के बहुत दिन से आँय बाबूजी की करबै ताहि दुआरे मारू खपू लेकिन अपन सासुर में रहू जाइ छी ओते माय बाप के देहरी पर कमा खटा के खेबै कटनी खोटनी कऽ के खेबै आ भाई बाप के देहरी पर रहबै हम माथा पर घुट घुट के जिए से अच्छा माथा पर आजाद जिंदगी जीबै बुझबै कि हमर साय मरि गेलै हम मौसमाइत होकर रहै छी घर से रह जाओ जे मन है से सब तो निकल गेला अब अब हमहूँ तिल घड़ी घर में नहीं टिकबा हम तू घर में नहीं टिकबे हाँ रह तू अब हमहूँ निकले छी आब। बोझा जाहि घर में इज्जत नहीं मान सम्मान ओहि घर में रह के की फायदा हाँ रे एहिके की फायदा हम दुनू पानी कतऽ रहबै हैं कतौ रह कुछ भी कर देखियौ देखियौ सब घर छुटि कऽ चलि गेलैया अहीं ने विश्वास करै छलियै ना कनिया बोले लए जाइ छनि तऽ हाँ जे मौगी तऽ हम की करियै गे आँय हम सिखलियै ओकरा जे ई काज कर ही? पहिले से ना देखे के चाही के की करे है हाँ चल क्या छी कन्या में हैं तू पर घुसिया छै सैन घुसिया रहै छै तू रहे मचन्ना पर हम रहियो घर में तोर हाँ। बेटा पुतोह के गोड़ के रहियो वो गैर का हाँ। तऽ मौगी नहि रहै लेकिन मर्दाबा रहतै तऽ हमरा वो नहीं है काम धंधा काम धंधा टना टन बजै है टना टन दर्शक बंधु देखलियै अपने सब देखलियै यौ जे नहि करब बेटा बेटी हूँ? आ बुझियौ देवर भाभी केहन रिश्ता भऽ गेलै खराब केहन रिश्ता खराब भऽ गेलै आइ काल्हिके युगमे के ककरा विश्वास करतै अहीं सब कहियौ हम कहलियै देवर भाभीके रिश्ता पवित्र होइ है का माय बेटा जैसा रिश्ता होइ है आ से देखियौ घर मट्ठावला रिश्ता भऽ गेलै आँय ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हमर बेटा आ पुतोहु केलक ओहन गलती अपने सब नहि करब।